फुलहर मने मिथिला प्रक्षेत्रक ओ स्थान जतऽ पहिल बेर पाहुन राम आ सिया धियाक भेंट भेल छल। से अदौसँ उपेक्षाक मारिसँ हुकरि रहल ई स्थान आइ काल्हि बेस चर्चामे अछि आ चर्चाक कारण ई छै जे नीतीश कुमारक सरकार बिहार विधानसभाक चुनावसँ ठीक पहिने एहि महत्वपूर्ण स्थान दिस तकलक अछि। मने एकरा एना सेहो कहि सकैत छी जे बिहार सरकार मधुबनी जिलाक हरलाखी प्रखंड क्षेत्राधीन फुलहर स्थित गिरजा स्थान के पर्यटन स्थल घोषित कऽ एकर विकास आ सौंदर्यीकरण के लेल 31 करोड़ 13.5 लाख टका स्वीकृत केलक अछि आ एकर शिलान्यास 26 जुलाई के स्वयं मुख्यमंत्री नीतीश कुमार मधुबनी यात्रा क्रम में केलनि। संगहि ई जनतब मुख्यमंत्रीक आधिकारिक सोशल मीडिया अकाउंटसँ सेहो साझा कयल गेल छल आ ई स्थान विकसित भेलाक बाद केहन लागत तकर किछु दृश्य सेहो सार्वजनिक कयल गेल छल, जे कि अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल छी। जारी भेल चित्र देखलाक बाद ई कहल जा सकैए जे सरकार द्वारा एहि स्थलके आधुनिक स्वरूप देबाक तैयारी छै। से ई चित्र सभक संग मुख्यमंत्री सोशल मीडिया पर लिखने छथि जे मधुबनी जिलामे अवस्थित फुलहर स्थान हरलाखीक पावन धरती माता जानकी आ प्रभु श्रीरामक प्रथम मिलनक साक्षी रहल अछि। से ई स्थान हुनक प्रथम मिलन स्थलक रूपमे प्रसिद्ध अछि। आइ हमरा एतय 31.13 करोड़ टाकाक लागतसँ पर्यटकीय सुविधा सभक विकास कार्यक शिलान्यास करबाक सौभाग्य प्राप्त भेल। ई हमरा बिहारवासी सभक लेल सौभाग्य आ गौरवक बात अछि। एहि विकास कार्यक प्रस्तावित डिजाइन के अहाँ सभक संग साझा करैत हमरा अत्यंत प्रसन्नता भऽ रहल अछि। अहाँ सब जनैत छी जे मान्यता अनुसार फुलहर वएह पवित्र स्थान अछि जतय सिया धिया फूल लोढ़बैत छली आ एतहि फुलवारीमे पाहुन रामसँ हुनक पहिल भेंट भेल छल। से मुख्यमंत्री द्वारा एहि महत्वपूर्ण स्थानक विकास परियोजनाक शिलान्यास आ डिजाइन सार्वजनिक भेलाक बाद स्थानीय लोक सबमे भारी उत्साह देखल जा रहल अछि। से लोक सभक कहब छै जे एहि परियोजना के धरती पर उतरि गेलासँ एक दिस जतऽ फुलहर राज्यक पर्यटन मानचित्र पर एकटा प्रमुख स्थान भऽ जायत तऽ ओतहि दोसर दिस मारिते रास लोकक लेल रोजगारक एकटा द्वार खुजत। अपने लोकनिके की लगैए से नीचा कमेंट बॉक्समे अवश्य कही। अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके लाइक करी, फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाई। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।